पिता तब होइ छै। एना पढ़लहुँ आ बाइली से पता लगै छलै जे ई बच्चा तेज छै पढ़ैमे। आ राजा कहै कि जे दूर अहाँ की पढ़ै छी, अहाँ किछु नहि पढ़ै छी। तऽ सामना सामनी यदि जे बेटाके चावसी दऽ दियौ तऽ ओ फूलिके महंत भऽ जायत, दोसर दिना आओर ढीली कऽ देत। ताहि दुआरे सामना सामनी यदि जे बेटाके लोक कहै छै कि जे बौआ बड़ नीक छऽ, तऽ आओर गोठ तुमा भऽ जायत। ताहि दुआरे राजा साहब से कहै छलै कि जे तू की पढ़ै छह, आ पड़ोसमे खूब जोश दै छलै जे हमर बेटा खूब पढ़ैए, आ बाइलियोसँ पता लगै छलै जे राजा साहबके बेटा बड़ पढ़ै छै। से जे नहीं एक दिन कहलकै कि जे बाबू हम एना पढ़ि के एलहुँ, तऽ कहलकै तू किछु नहि पढ़ै छह, सोझे स्कूल जाइ छह। दोसर दिना फेर पढ़ि के एलै जे आइ हम एना पढ़लहुँ। ओहू दिना कहलकै कि जे अच्छा ठीक छै, ओना पढ़लक तऽ, लेकिन मन लगा के पढ़। तीसरा दिना कहै छै कि जे तू की पढ़ै छह, तू किछु नहि पढ़ै छह। आकि ओकरा क्रोध चढ़ि गेलै, लड़का के क्रोध चढ़ि गेलै। तुरते की केलक तऽ चक्कू निकालक आ लगल पिजाबऽ, आ राजा साहब कतहु चलि गेल छलै। चक्कू जे पिजाबैत रहै तऽ उम्हर से रानी एलै, देखलकै जे चक्कू पिजा रहलै। कहलकै बौआ ई की करै छह, आ तऽ आइ बाबूके मारि देबै। कहलकै किया? आ तऽ एतेक हम मनसँ पढ़ै छी आ हमरा बाबू जस नहि दैया, ताहि दुआरे आइ बाबूके आइ औतै तऽ आइ मारि देबे टा करबै। कहलकै हे बाबू बेटाके एनाहिते कहै छै, नहि करू करो। ताबेमे ई चक्कू पिजा के आ केम्हरो गेल छलै। ताबेमे एलै राजा। रानी कहलकै कि जे आइ तऽ अहाँ पर चक्कू पिजबैए, से अहाँ बच्चाके जे जस नहि दै छियै, ताहि दुआरे आइ अहाँके जान मारि दितै, मारि देत। कहलकै सुनू, बेटाके यदि जे सामना सामने जस देबै तऽ बेटा आओर दुलारूसँ फुलारू भऽ जायत। ताहि दुआरे अपन बच्चा ठीके खूब पढ़ै अछि, हमरा बाइलियोसँ पता लगैए जे पढ़ैमे अपन बच्चा तेज अछि। से कतहुसँ जे ओहो चलि अबैत रहै, से जे सुनलकै जे बच्चा हमर तेज पढ़ैमे अछि, से ओहो सुनि गेलै। कहलकै वाह रे वाह, हमरा तऽ बाबू खूब जस दै छथि, आ तऽ हम बाबू पर मे चक्कू फिजा लेलियै, ई पाप हम कतऽ के रखबै। तुरंत चक्कू के फेंक देलकै आ दौड़ल दौड़ल गेलै पंडित के ओहिठिना। आ पंडित के कहलकै जे पंडित पंडित जी, हम तऽ आइ बाबू पर मे एना एना चक्कू पिजा लेलियै जे आइ मारि देबै। कहलकै बाप रे बाप, तोरा तऽ एकटा पाप के कहे तोरा डबल पाप चढ़ि गेल, डबल पाप चढ़ि गेल। बस कहलकै तऽ आब ई पाप हमरा कोना कटित हैत? तऽ कहलकै कि जे ई पाप तोरा कोना कटित हैत? आ तऽ हँ, कहलकै तोरा घरमे जे कोरो छ सुखलका, ओ कोरो लऽ लिह आ निकलि जइह, जइह ओहि कोरोमे से कोपर दऽ देतऽ तहिए तोहर पाप कटि जेतऽ। आब ई बेचारे की केलक तऽ ओहिठिना से दौड़ल आयल, जाके घरमे बन्हन काटि के कोरो खींच लेलक आ कोरो कान पर लऽ कऽ चलि देलक। जाइत जाइत ओकरा समय बहुत दिन जब लागि गेलै तऽ जाइत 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 एक नदी के कात मे चलि गेलै। आ नदी रहै से ई तारा ओ तारा भरल, आ कतौ केकरो नहि देखलकै। नावो वाला सब रहै से ओहि पार मे। आब एहिठिना जब पहुँचलै धारा कात मे तऽ नाव वाला के बजा रहलै हँ। प्रेम सोले सतगुरुदेव की जय हो। नैया तनी लाबैया आही पार हो के बट भैया नैया तनिलाबा नैया तनिलाबा आही पार हो के बट भैया नैया तनिलाबा आही पार। गोरी सक मारे अपन गीत जनऊ भइल जमुन मकेरा। गोरी सक मारे अपन गीत जनऊ भइल जमुन मकेरा। उमड़ल नदिया भैया ओ कौन दीदी उतारा बपार होके बट भैया नैया तनिया आई नैया तनिया आई होके बट भैया नैया तनिया आई। प्रेम से बोलिए सतगुरुदेव की जय। नाव लकैले पर आब एकरा पास में तऽ पैसा नहीं रहे। केवट कहलकै कि जे पाइ छ, कहलकै भाई पाइ तऽ हमरा पास में नहीं छ, तब पार कोना हेबक? हमहूँ तऽ मंगनी के नाव नहीं चलबै छी, हमरो तऽ ठेकेदारी छै, तऽ फेर यदि जे एना यदि जे पार करबै तऽ हमर ठीका केना पुरतै? दुनू के भऽ गेलै ओहिठिना झंझट। झंझट भऽ गेलै से ओतऽ झंझट भऽ गेलै। एकरा ई टूटलहा बाँस रहे सुखलका, ओहिसँ एक बाँस मारलकै, केवट मरि गेलै आ ओ जे आधा टूटि गेलै। तै हुराठ में जे देखलकै तऽ कोपर देखलकै जन्मल। ओ कोपर जे देख लेलकै तऽ अपना मन में सोचि लेलकै कि जे आब हमरा पाप कटित भऽ गेल। दौड़ल दौड़ल फेर घुरि के गेलै पंडित लग। पंडित के देखऽ देलकै, कहलकै हँ एकटा पाप तऽ तोरा कटि गेलौ आ दोसरा पाप और छौ एगो। कहलकै सरकार और दोसर कोन पाप? आ तऽ तोरा ससुरारि में जाय पड़ता आ सब जाति के माल जाल खोलि के चरबऽ पड़ता बिना खाइत दरमाहा के। आ राजा बेटा तऽ सोचलक जे ई तऽ बड़का भारी बात छै। कहलकै पंडित जी कहू तऽ जे दोसर और कोनो बात नहीं छै? आ तऽ ना। आब ई तऽ बड़ा सोच में पड़ि गेल जे आब हम ससुरारि में जाके कोना से सबके माल खोलि के चरेबै आ कोना हम रहबै, लोक की कहत हमरा? तहन सोचलक जे हमरा तऽ पाप कटेनाइ अछि। की केलक तऽ पागल के रूप बना लेलक, एकदम गुदरी चेथरी पेन्ह लेलक, बजै के कुछ तऽ बाजि दै कुछ, हंसैत कानैत खनकानै आ हंसैत एही रूप में जाके ससुरारि चलि गेल। चौराहा पर रहे आकरा राजा के एगो नौकरी नौकर के जरूरी रहे। ई जब ओतऽ पहुँचल तऽ सिपाही आर के कहने रहे जे एगो नौकर कतौ से खोजि के ला। आ नौकर सब कहलकै कि जे आब हमरा आर बुते नहि पार लगै वाला अछि, एगो और लाउ। आब ओ सिपाही सब जे एलै खोजै लए तऽ देखैया एकरा पागल के रूप में आ ससुरारि गेल रहे तऽ सब चिन्हने रहे। कहलकै यौ राजा साहब, अहाँके तऽ जमाए पागल भऽ गेलै। कहलकै बुड़बक नहि तर, हमर जमाए किया पागल रहत, कि तोही पागल भऽ गेलह? कहलकै नहि राजा साहब, अहाँके जमाए छी। कहलकै अच्छा पकड़ि के लाता। पकड़ि के जे ओकरा लऽ गेल तखन हँसै, खन कानै, खन कुछ बजै, खन कुछ बजै। कुर्सी देलकै तऽ कुर्सी में बैठे के सुलटा तऽ बैठ रहे उल्टा। आब करत की जे राजा वाला बात, ओकरा की केलकै तऽ घर में बंद कऽ देलकै। घर में बंद केला के बाद में की केलकै तऽ ओ पेशाब लाथे निकलि गेलै घर से। पेशाब लाथे जे निकललै तऽ कहलकै अच्छा छोड़ि दही, कतऽ जेतै, घुरि फिर के फेर एबे करतै। आब भिनसर में जेकर ओकरा नजर पर में गाय मिले कि बकरी मिले कि माल, जे भैंस मिले सबटा ओ खोलि के विदा भऽ गेलै। आब सब गौआ घरुआ कहलकै कि जे रौ ई बताहवा छै, कतऽ लऽ जेतौ नहि लऽ जेतौ कोनो ठेकान छै? कहलकै हौ लऽ जेतै तऽ लऽ जेतै कतऽ से, नहि तऽ आगे देखबै बढ़े तऽ घेर लेब। ओ जाके की केलकै, चोर में जाके छोड़ि देलकै आ बैठल अछि अपन माल जाल चरै छै। साँझ पड़लै, फेर सबटा माल के हाँकि के नेने एलै आ जतऽ जतऽ से खोलने रहै सबके खुट्टा पर बान्हि देलकै। गौआ सब कहलक बाहरे नौकर बिना खायके दरमाहा के। देखी आब ई बेचारा एही तरहे ओहि ससुरारि में से खेपऽ लगल। करैत करैत आ घरवाली से ओकर की करे तऽ साउस, ओकर साउस होइ छै बड़ा दयालु, जमा के बड़ दयालु होइ छै। साउस ओकर ओकर लगलै खाना पहुँचाबऽ, खाना पहुँचाबऽ लगलै तऽ सब दिन अपन खाना पहुँचा दै छलै, अपन बेचारा खाइ छल, चलि अबै छल आ फेर साँझके से सबके दूरा पर मे माल बान्हि दै छलै। ओहि लड़की के जे रहे राजा बेटी के से 4 टा सखी रहे। ओ सखी सब कहलकै हे सखी से नहि तऽ फला जगह मेला लगले है तऽ चलो ने मेला देखे ले। ओ लड़की कहलकै हे तोरा आरके तऽ सब जिन्दे छ घरवाला आ हमरा तऽ